गे दाइ गे दाइ, की करिए की नहि। रातिमे जे खा लेलिए 2 किलो समोसा अनलकै रे, 2 किलो आलूके समोसा खा लेलिए से हमरा लगैए पेट एकदम गड़बड़ गड़बड़ एकदम हड़बड़ करि रहल छै। ए केना बाड़ी जाउ, तब तऽ बेटी पुतोह की कहतै। कचरियो कहलिए तऽ नहि खेबै, लेकिन खायमे तऽ बड़ रुचिगर लगलै। आ गे माय गे माय, आब तऽ हम जान तऽ लगैए नुए बस्तरी भऽ जायत। एना करै छी, एतऽ नीक छै, एतऽ तऽ कोइ नहि देखतै, एतऽ हेरली छी। गे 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 दाइ गे दाइ, गे माय गे माय, हमरा बुझाइ पड़ैए कि जे समोसामे हे कऽ अल्लू जे छै बसिया गेलै रहए, तेँ जे छै से एकदम कंठ तक ठेक गेल रहए। आब निकलल जाय। आ हाँ, गे माय गे माय, आब मोन हल्लुक भेल। आँय कतेक आ बाप रे। लेकिन हम पूछम के एक काम करै छी, एहि छिट्टा लऽ कऽ झाँपि दै छी आ रातिमे जब पुतहु आर हमर सब बेटा आर हमर से आर सुति रहतै तब एकरा पोछि कऽ बाड़ी कऽ फेक देबै ककरो पास। आब जाइ छी पानि लऽ लेब, मोन जाइ छी पोछि लए। सब उठा के लऽ गेल घास के लऽ छी। माँ घरेमे छथिन? हाँ हाँ, आबै छी। सुनत ने। की कहै छी? कहली कि कनि घास लऽ के हम अबै छी। की घास? हाँ। अबै घास लगी तऽ छिट्टा उठेतै तऽ के माँ के ये तऽ कोनो हक देने माँ एतऽ। आँय एहिमे तऽ नहि लागल छै, झाँपल छी निहार के। बाप रे ये बाप। कनिया अहाँ उठि गेलै, हम तऽ घरेमे छी, की जाने गेलै के हगि देलकै सएह। देखियौ ये। हिनकर तऽ पेट नहि खराब भऽ गेलै? हे धौ बजर खसे, हमरा केला पेट खराब हैत? हम तऽ जवानी में खराबे नहि भेला, बुढ़ारी में पेट खराब हैत? हाँ, तऽ अंगना में के हगि देलकै माँ? गे मैं तऽ हम की जाने गेलियै, हम कोना, हम तऽ अखन उठलहुँ हन, अहीं ने उठलहुँ। अच्छा, अहाँके हम ससुर उठल। हम हमर बाड़ी में बेटा- छलियै तऽ बाबू आयल छलखिन दूरा पर से। हाँ, आवाज तऽ सुनलियै रहए। देखियौ, ई बाबुए के काज होतै तऽ अंगना घर में एना लोग हो गए छै। बूढ़ पुरान भेलखिन, हुनका की चढ़ कहलियै? चढ़ जाय के चाही। अतरी हुनकर कमजोर भऽ गेलै कनिया, भऽ सकै जे छै से हगा गेल हेतै। बाप रे बाप, हम की घास आने जाऊ, हमरा तऽ दिमाग खराब भऽ गेल। की भेलै के? के असगर मरि गेलै? कथी लए तू सब कनै छै? शोक वियोग में छै? मरि गेलै हट गरी, मनसा। तू सब कनिते रहै छै? आँय? जहिया से हिनका पीठी में दर्द उखड़लियै, कोनो काज नहि करऽ दै छै। घर बन अपने हम करै छी सबटा। हम एलियै जरना लऽ के, कहलियै कि जे बकरी लए घास लबै छी, आ ई नेआर के ई रहलैया झाँपल, ई गू झाँपल छलैया, उघारलियै तऽ भस से महकलैया रे बाप रे बाप। गे माय गे माय, ये के हेक देलकै ता पर छेड़ देने गे? कहलियै माय, हिनका डाँड़ में दर्द, हिन हगलखिन ना? तऽ कहलियै ना, हम नहि हगलियै, बाबू हगलखिन। तऽ बाबू के पस से लड़ै ये छथिन। कनिया, आँय? कोनो हम बच्चा छी, बाल के हेक देलकै यहाँ पर? की जाने गेली या बाबू। हाँ, एकरा मतलब अतरी तोरा कमजोर। सबके जे छै ने सबटा एखन अंगने मे रह। ना बुझलक काजे ना? करै छी अरे बाबू। कनिया तऽ हमर जेबे करै छिट्टा लऽ के घास ले, लेकिन एक बात बताबा, तू बूढ़ भऽ गेला, तोहर अतरी कमजोर भऽ गेला, नहि पचे तऽ कैला तू आतर बातर सब खाइत रहै छह? बकर पेट हट खराब भऽ गेलै तऽ रातिमे बेटा के खेलियै, कहितथिन ना। रोटी आ दूध खेलियै। तऽ दूध खेलहा तऽ उहे पेट बुझा खराब भऽ गेलै, हड़बड़ा गेलै। पेट तऽ हमरा तब की? नहि रे बौआ, हमरा पेट कहाँ खराब भेल? तऽ नहि खराब भेलै तऽ की हगि देलकै? की हगल के तऽ नहि खराब भेलै तऽ की हगल के तऽ की हगल? कते गन्हा गन्हाइ हे छै कते, बाप रे, जेना 4 दिन से हगने छलै कि नहि हगने छलै से। ई पुरान आदमी के गंदा छै। रे बौआ, ई पुरान आदमी के गंदा छै, तें ते गन्हाइ छै। हम नहि हगलियौ हँ। दोसर के हगलकै? दोसर के हगलकै? नहीं, ई क्यों दोसरे हगले छौ। दोसर? हमरा पेट तेट नहीं खराब आइ रहो। रुका तो धोती चेक कर दे, धोती चेक कर दे। देख, पीछे देख। घुमा ना, पीछे घुमा ना। देख देख। देखियौ तऽ कैनो लागल होतै। आइ, से तऽ बुढ़वा नहीं है हकने, बुढ़वा हकने रहते तऽ किनको लागल रहते। मतलब एते तोरा नाही, हे, घरे में छलखिन नहि देखलखिन। एते बड़का पोस पालि के तोरा बनेलियौ, आखिर तऽ भरोसा नहि छौ। हमरा तऽ अपने देखै छियै जे पड़ल रहूँ दर्द सँ जे पेट अरे, अरे, दर्द सुन, होइ छलै, सुन, सुन। डाँर में दर्द होइ छलै तऽ ई हमरा लगैया करिया नहि छौ? हाँ। करिया के बेटा हगने छौ। करिया के बेटा है? हाँ। हाँ हाँ, उहे आयल रहे खेलै लए, आवाज सुनलियै। है उतालुआ मांगा आयल रहे काल दूगो। हमरो हम देलियै। हमरो आयल छलै एहिठाम पेंट खोललकै। हाँ। हाँ, हम देखने छलियै तऽ कहलियै रे साला, एहिठाम की करै छी? हमरा कहलकै कहलकै चाची दूगो आलुआ दिया ना। कहलकै हमरा हमरा पेशाब बुझाइ करै ओकरे बेटा हगल के, ओकर बहुओ यहाँ पर नहीं है, आवारा नहीं तो ओकर बेटा बेटी सब बौआई है कन। हम जे डटलियै तऽ कहलक हम पेशाब कऽ रहल छी। हम कहलियै, हे, ई पेशाब करऽ वला छै रे दूरा पर? जाउ बाड़ी मे। बुझियो ओकरे बेटा तब भगल कहिहन। ई करिकवा नेरुआ ढनरुआ जलमा के हमरे दुख दैला छोड़ने है कान? हैं, धिया पुता कारी कर उठवा सब जलमा ले ये रहा छोड़ू देहरी ना, पर आके पढ़बै हगा की दै है एकरा? माँ बेटा पूछ के दे। जलमेन है त सज के न रखत बाल बच्चा के एकटा डोली साइज के ओकरा बियाह भेल नहि छै आँय उड़ारि कऽ कतौ से आनने छै आ तऽ ओ जहने संस्कार घर आ वाली बुढ़िया के तू घर में रहै छी त नहीं देखै छी कोन धिया पुता के हो गई है सुतल रही हम के अंगले आवाज खाली सुन भरि दिन खो धिया सुतल रह पीठी में दर्द होइ छै तऽ आराम करना देले छी तऽ कानो में ठेकी रखले ओहे ना बाहर में आके ना लोग हे हे करिए त पता न छोरा है कब भाग गेलो त हम की करिए जाके कही आ धराई आब दे घोल फचका नहि कर चल करिया के कहै छियै चल ना छोड़ि केना देबै रे आ जब- एक दिन का बात छै ठीक कही छै ना। जाइ छियै हम कहै लए अब की जाऊ हम घास लाबऽ हाँ घास कथी जेबा रो घरे पर घरे पर आ बाद में जेबै आ देखत रही है एकरा साफ करबो करिया के गेल हन बुढ़वा बुढ़िया कहे ओ करिया के पकड़ के पूरा मुंह साफ करा कोदारी से कटवा के ए, कते आ गोबर दऽ दी है निपवा दी है की कथी की कतऽ भेलै चलि देलियै हम तऽ अहीं घर पर जा रहल छलहुँ कतऽ चलि देबै काम से चलि देलियै कतऽ जेबै से पहिले कहत ई सजि सवरि के जाइ छियै कतौ अहाँ फेर ककरो से कर्जा उठबै लए एगो चीज आँय? सुनत पहिले सजि सवरि के जाइ छी तऽ हिनका कैला देह एहि जरै दुआरे छै, देह जरैया खातिर हमरा दै छै, से कहत अहूँ पहिले। हमरा लग आँय? सजि सवरि के पैसा ले 5000 टका तऽ एहि पैसा लए पाँच हिनका हजार से टका सुनत के हिनका सुनू से हमरा बतिया पटा के पैसा नहि ने ई लऽ लेबै साल एहन बात हमरा कहै छथि ई साल लगै वाला है 5000 टका के आब ई बताओ लगै नेहा वाला सुति है गेलियै आ ने मुड़ दै के मन करैया एगो चीज सुनत रोज रोज जे कहथिन जे पैसा दिअ पैसा दिअ कतऽ जहाँ तहाँ टोकथिन ई रास्ता पेरा तऽ पैसा ए, भेट तऽ जेतै पाइ रखने छियै, टोकब नहि। तऽ पाइ ओना रखने छियै नहि देबै तऽ छोड़ि दू अहाँके। परसू खिन घरे गेल रहथिन तऽ फेर कहलियै जे परसू, होइ परसू। छै तऽ हम एक महीना के बाद हिनका पैसा लऽ कऽ दऽ दै छियनि तऽ अपने गेलखिन बेटा गेलनि अखन फेर खोजलखिन हँ एगो चीज कहत गाँव घर में ई अपने आगे पानि निभै छथिन कि हाँ, सबसँ ओकरा- सबके बेगरता लगै छै बेगरता से लगे तऽ है लेकिन अहाँ नहीं इतने लगे है बेगरता तो साल साल भर झुलबैत रहिए कहि देथिन तऽ बुझि गेलियै? महाराजा छथिन आ दोसर भिखमंगा छै भीख मंगने फिरै छै हम ओ सब कुछ नहीं जानै छी कुछ नहि हमरा जानै पैसा छी। चाही तऽ पैसा अभी अभी रास्ता पे पैसा लऽ कऽ बुझि चलै गेलियै? छियै हम पैसा लऽ कऽ चलै छियै कतऽ जाइए लै- पैसा मतलब लै बेर में- आँय? लै बेर में लै कोई नहीं बेर में- जाने नहीं जाने। आ दै बेर में हिनका पूरा जकाँ सुनत महाजन मोहल्ला नहि जाने होइ छै, एहन हमरा महाजन पैसा नहि दिअ होइ छै। कथी पैसा बुझि गेलियै दिअ? हमरा नहि है पैसा कतऽ से देब पैसा लऽ कऽ आबियौ नहीं देबै पैसा तऽ बुझि जाउ हम काल्हि फेर पहुँचै छी एक रत्ती नहि समझै छै बाल बच्चा के एहनो संस्कार दै छै यौ कालू जेने बौआ जन्मबै छै कालू तऽ बौआ अपन जनमल हन अपना भरे दरे कि दोसरे के घर अंगना में हगवावे ले की भेल? हैं कोन बेटा के संस्कार देली हन जे हमरा घर अंगना में जाके जे छै से हगि देलक हन कथी घर हमर के बेटा मुँह कथी पर। केलक हन हगि देलक हन घर के मुंह पर जाके जा हमर बेटा स्कूल गेले हन ए रे स्कूल रे में पूछियो ए, ए करिया रे बेसी अथी नहीं हिरिग बिरिग नहीं कर ए, तऽ एना केला बजै? की भेल हन एहने संस्कार देने छी बात छै कि हँ। संस्कार हेतौ कतऽसँ ए। हँ डोली साजि कऽ तऽ बियाह केने नहि छलियै नहि केने छलै की मतलब तऽ ते जेने घर वाली रहतौ हँ। तेहने ने धिया पुता जनमतौ कते हमर सुंदर धिया पुता है सुन्दर धिया पुता तुरंत संस्कार जे पहिले चलू नहि तऽ हम 10 आदमी के पंचायत बैठा मतलब केना बुझै छ कि हमरे बेटा हगल कहन आँखि से तोहर देखलखिन हन सुन ना तोहर बेटा हमेशा हमरा एहिठाम जाइत रहै छौ एक दिन पेशाब हमरा दरवाजा पर कोन में घर के कोन में जाके करै आ छलौ काल्हि खुना अलुआ मांगे लए गेल रहे हलुआ मांगे लागे हाँ। छल मतलब छौड़ा स्कूल नहीं गेल है हाँ ने आइयो आवाज सुनलू हन तऽ बस हटि कऽ जा हमरा तऽ रहे घर में सुतल आ जा निकले की लिखे तऽ हटि हेक कऽ देलक तऽ गलती मांगने छै की चाहे छ भागि। तऽ पूछि गलती दियौ मानै छी गलती नहि चल ओकरा साफ कर चलू बाप रे घर अंगना और एते कनिया रहते महकै तऽ हमर। साफ हो के दितौ तऽ नहिरा गेल है हाँ चलू पहिले साफ कर ला हे, हमरा के खिस्सा हम सब कऽ दे। होतै। हाँ तऽ चल चलू ना, पहिले। तू तू नहीं साफ कर क्या कर चलू पहिले। की हम धिया पुता जन्मेली नरुआ धनरुआ धिया पुता से जलमे नहि हमरे घर के घिनाबे लए की भेल क्या घिना देलक की कहै छी काका कलुआ के तऽ जनबे करै छै तीनटा चारिटा धिया पुता भेलै साले साले छेड़ै है जलमबै है से आ हमरा दरवाजा पर बुझियो ओकर बेटा जाके हेग देलकै हन ई होय के चाही आँय? बताबऽ तऽ ई बेटा जलमल के हमरे दुख दैले तब एकटा अपना धिया भौगी ने ओकर बहु छोड़ के भागि गेलै झगड़ा लड़ाई कऽ के की की गेलै धिया पुता जलमे ने आ सड़क ने माथा पर साइड देलकै आ सैर देलकै आ छेड़ देने है ये मैया आँय आइ बुझियो गेट पर हेग देलकै घर में हेग देतै हरिया बर्तन में हेग देतै ओकरा कुछ कहला ने जाके कहलकै गेलै हन बुढ़ा बुढ़िया के भेजलियै हन ओकरा पकड़ि के लाबऽ कहलियै हन ठोंठ पकड़ के ला घर से घींच के आ हाँ। कहियो के हाथ से साफ ओकरा कर साफ करबाबऽ ओकरा छोड़ो साफ नहि करबे नहि बिना छोड़बै नहि हो हाँ, उ- काल्हि तोरा घर पर हेग देता तब आँय? ई बात ठीक इएह होय कही धिया पुता के धिया शिक्षा पुता। भेलै ने बाल बच्चा के लोग समेट के रखै है तब आ कि सिखबै है अनेर देरे छोड़ दे है कहावत में नहीं है जे जन्मा में मेरे में होय है हाँ आ पतपाल करे में बेर गारि में फटैत रहै गारि फटे है तऽ सेहे बात है कर ओकरा जा पकड़ो आ लऽ जा साफ कराबा निपै है हाथों से हम कहलियै हन बाबू गेलै ना तोरो अगर करुआ भेटता ना करिकवा तऽ ओकरा जाके कहि देबै बेइज्जत कहबै कऽ बेइज्जत देबै। करब हाँ काल अहीं के बेटा आयल रहे के बेटा के अलुआ छै। मांगे हमरा से काल्हि चाची नहि अलुआ आयल दिया ने। रहै आइ नहि ने आयल छल आइयो आवाज सुनलहुँ हम घरे में रही काल काल आयल अलुआ मांगे आइ देखू अलुआ खा के हेक देलक बता बाप के हगने है के नहि आइ तू साफ कऽ दही हाँ। कनि बेटा पर जे छै ने ई सब कनि ध्यान राखल कर ऐसा देख कह छ तऽ हम मान ले छियै बुझला लेकिन हाँ। जबरदस्ती नाम लगाबै छ हमरा बुझाय अहाँके बच्चा हगले तऽ मानबै अब पैखाना के लऽ जाके कथी जांच केंद्र में देबै हम आँय? लाबा खुरपी उरपी कोदारी हत लाबा नहीं छै ने खुरपी छै ने कोदारी छै कथी केना पोछी हाथ से पोछियौ हाथ से हाथ से पोछ ना आब जेना पोछब अहाँ बुझू महके हो तौलिया से पोछ दही आई तौलिया से केना गम पोछबा कुछ अथी आर से पोछ के छियै ई आर कथी आर से पोछ दै छियै नीक जकाँ पोछबै आ गोबरी दऽ देबै आ बढ़िया से ठाव दियौ लेकिन पूरा एहन पोछे छै उल्टियो भऽ जायत हमरा एक तऽ हमर बहु टीरा टीरी के जलमा के भागि गेल हँ जेने जन्मा संस्कार के जेना तोर कतौ से जन्मा नेने छु ने तीरा तीरी के जन्मा के चलि गेल अछि नीक जकाँ पोछियौ बाप रे नीक बाप। जकाँ की कते पोछबै भाइ, नीक से हाथ लगा हटाउ बुझाइ छै जेना गोंदे खियाबै छै आ सेंटे खियाबै छै तेना नाक मुन ले है गमकतौ महकतौ नी दाइ के दाइ भने हम बच्चा भऽ गेलै छी ने, बल्ले हँ? बल्ले हैं हाँ भऽ गेलो भऽ गेलै हाँ ए हाथ मार के ले रे और पोछो ने हाथ लगा आब की करू ओकरा दे ए ओतऽ पानि रखल छै ए ओतऽ पानि रखल छै गोबरी दियौ खुरपी छुआ बन दियौ खुरपी छू लेने बन मंगै छल आ अहूँ सबके कहै छी बुझलियै घोड़ा बेच कऽ सुतल है जे की करै छी मैं धिया सुतल पुता के रहती। हेक दैया पीठी में दर्द होइ छै दवाई की देने रहियै सुतल रहती नीक से पोछियो इएह दियौ दुआरे ठाव तऽ टीरा टीरा टीरी सबके नहि जलमाबैके चाही हौ कला जन्मैलहुँ धिया पुता जन्माबै तऽ इएह सब दिन देखऽ पड़ै छै आ नीक बुद्धि नहि देबै तऽ अखन तक बहुत किछु भोगऽ पड़त। आबे है छौरा तऽ बड्ड मारि मारबे कहलक हमरा कि स्कूल गेल छी आ बता बता या तऽ स्कूल गेलै रे हँ स्कूलो में हक नहीं है तो जा मास्टर नहीं लोग कहिला ना आ भऽ गेला ना हाँ जा हल्ला उल्ला नहि करिह बुझला जाइ छियै हल्ला हल्ला नहीं करबो लोग के तऽ कहबे करबो कते जे छै साथी भऽ गेलै चलू ठीक छै हम आबै छी घास लेने बाबूके कनि खाना निकाल के दऽ देथुन ने ठीक छै खाना हम अखन नहि खायब कनि एक कप चाह बना कऽ दऽ दऽ हम दलान पर बैसै छी हमरा बुते नहि लाबऽ। हाथ चाह जाओ ओहि चौक पर पी ले आब ल आब तोरा कथी भऽ गेलौ आब तोरो झाड़ा लागि गेला की है बाप रे एना बाप बजै छै बेटा पुतोह घर में रहतै तऽ एना बजबै बेटा पुतोह घर में रहतै तऽ एक रति चाय बना के देबा तऽ से नहि हेतै दौड़ल गेलहुँ हन, एते नहि दूर नहि चललहुँ हन। तू जौं जौं बूढ़ भेल जाइ छ ने तौं तौं दूर भेल जाइ छ अहाँ पागल भऽ गेलहुँ हन एते दूर गेलहुँ हन चलैत हमरा तोरा लागैए उमर में जे छै ने दोसर के कनिया से छमकैत रहै छै जोरे टुटकी बा बुढ़बा पी पी लिअ ओते पी लिहा ये देलकै तऽ अपनो पोछि के हटा देतै उलहन पड़तर एक पछुए लगन हमरा कालू की भेल बाप रे काका? बाप। की बोलू मंगल हमरा भेटल छल की कहले कि कालू के बेटा देने जे हमरा अंगना में जाके हेक दे गेल अलुआ मंगले आब हेगियो देलक हँ हो हमरो कहलक बुझला आयल छल घर पर बेज्जतो केलक हन धिया पुता के लोग समेट के रखे छै ने हो समटले रहे जब से हमर मौगी गेले हन ननहिरा किया मारि पीट भगा देलक से मारि पीट के नहि ओकर बाप के तबियत खराब छलै तऽ गेले हन आ छोड़ि देलकै आ धिया हन पुता छोड़ि देलकै चारू के जेनाहिते छै तेनाहिते हम पालै छी अखन आ कहलकै हन पापा स्कूल जायब हमरा बुझेलै स्कूल गेलै हमरा की पता ओकरा अंगना में जाके हेक देतै आ पोछबेलक हन हमरा से से बाप रे एके टांग पर नाचे उ सब बाप रे बा घिना देलक कलुआ के जे है से बताब बेटा हम कहले एना हल्लो नहि करेला तोरो हम कहले जाके से पोछबाब पोछ देला ने पोछि देलियै हो हाँ, चलो ठीक है अब आ देखा अपनो बाल बच्चा के कनि सैत उत के रखिया बुझल आब आबे है तऽ डेंगेबै छोरा के बड मारि मारबै नहीं समझा दियो मारपीट केला से नहीं होए ओ ठीक मारपीट नहि करबै तऽ ओना नरबहेर भऽ जेतै धिया पुता खराब भऽ माय जाए लाय ओकरा अंगना में हेक देलकै काल्हि तोरा अंगना में हेक तऽ हम कते पोछबै हो तो ओहो बात ठीके है मौगी भागि गेल हन आबे है तऽ ओकरो बतेबै हम जाइ छै घास बहिनी सब घास काटि लेलकै घर पर की की केलकै नहि केलकै दीदी गोर लागै छी खुश रहू कतऽ जाइ छी जाइ छी कनि घास लाबऽ मायके जहियासँ डाँड़मे दर्द भेलै तहियासँ आरामे करै लए छोड़ि देने छी अच्छा अपने करै छी कम से कम घर दुआरमे कुत्ता बिलाइ घुसतै सेहो तऽ रोमथिन की हँ हँ पड़ल भने रहै कऽ लै छथिन। छी तऽ हँ। देखियौ पुतहु जे लोकके रहै छै से कथी लए रहै छै इएह लए जाइ ने छी रहै कनि छै घास लाबऽ घास लए जाइ छी सबेरे गेल रहितियै लेकिन भेलैया कि करियकबानी छी ओकर अच्छा। बेटा काल्हि खना अलै हमरा कहलकै चाची दूगो अल्हुआ दिअ अल्हुआ चारि कट्ठा मे भेल छलैए हाँ। चौकी तर मे छी पसार देने अच्छा तऽ देखलकै बच्चा छी बच्चा के जात मंगलकै देलियै एते रस अल्हुआ देलियै दूगो हमरो बौआ आ के देबै लऽ भोरे की कहलकै से हमरा अंगना मे एने का घर नहीं बनलै एक चारी वाला हाँ। ओकरा ओरियानी मे एकटा क्या हक देने जा ओकर करिका के बेटा हाँ गे आ, माँ गे कलुआ की कहै छै बेटा मैं भाग गेल छी तऽ मायो लगैत रहैए लेकिन की करबै बच्चा तऽ लेलहा बोलाबै छै दीदी की हाँ, हाँ, बच्चा से के बुढ़बा कोनो तऽ हमर ठेकान कते रहै टाइट छै। छै हिनका बुझले छै बुढ़बा के पता चललै बुढ़िया के जब हल्ला केलियै तऽ हम गेलियै पथिया लाबऽ जाइ छी घास लाबऽ नहि तऽ एक भोरे आयल हेती घास लेब ओहिके हल्ला होइ छलैया ओएह के हल्ला होइ छलै हाँ, हमसब कहलियै आ बुढ़बा कथी के गेलै हल्ला? ओकरा बजा के आनलै कहलकै पोछ पोछबलकै तकरा बाद बुढ़िया के फेर घरमे रखलियै कहलियै कि बाबू के चाय हमहूँ बना कहलियै हन जे हल्ला कथी के होइ छै जखन देखा होइ छै लेकिन अंगने मे तऽ काज रहै छै कते से तऽ देखै छी तब काज करतै कि लोग हल्ला जेतै देखै लए से भऽ जाइ छै बुझलियै माल जाल तऽ नहिए छै दूटा बकरी माय देने छै तऽ ओकरे रखने छी केहन छै ओकर बेटा घरोवाली तऽ देखै छियै होइया भागिए गेल छै आँय? मौगिया चलि गेल से तऽ कहू सबके पहिले। बाल बच्चा के माया लगैत रहै लेकिन बुढ़वा बुढ़िया के सामने ककरो चलै छै मटुगर रहै छै तऽ लोकके रहल जाइ है से पहिले कहू ने ओ एहनो दिन कतौ तेरा से भेलै खुद्दी हन, दऽ देने आँय? रहियै फाकल आ मुरही दऽ दै छी कुछो कुछो दऽ दै छी मने दऽ दै छी, हमरो सबके घरे आबै छै तऽ दऽ दै छियै बुझलियै एक भोरे निकलतियै घास ला भनसा कऽ के हम घासे ला निकलै छियै लेकिन लेट भऽ गेल देखियौ ने अब तऽ जाइ छियै जल्दी चल हमहूँ जाइ छियै घस बहिनी सब पूरा देखै छियै आड़ि पर पूरा खेत घास देखऽ उपजायल छै। जाइत गाय जे छै से ओकरा कथी देबै लऽ कऽ से कहू पहिले जा बुझलियै सबेरे ताहि सकाल दुआरे। देखे चलि आयब राम राम धिया चाचा के संस्कार देने चाचा रहते राम राम हाँ की हाल चाल ठीक छी अपने कुशल छियै ने हाँ हाँ कुशल छी आ की सुनै छी ई सब बात की अरे अंगना में जे हेग मुँह दिया से तोरो पता चलि गेल पता तऽ चलि जाइ है हम तऽ तबाह भेल छी ए बौआ पैसा नहि छल अखन घर बनेलहुँ हँ ओकरा लेबैया पोतैया किछु नहि केने छी। सुनलहुँ उद्घाटनो नहि भेलै बस आगुएमे जाके हेग देलक हँ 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 ठीके ओ नहि छौ करिकबा। करिकबा हँ। तकरे बेटा हगलक आ से तऽ कहै लए गेलियै बाप रे बा ओकरा तऽ विश्वासे नहि होइ जे हमर बेटा हगलक हँ हमरा एकटा चीज बताबऽ तोहर बेटा अगर बराबर हमरा अङ्गनामे एतऽ खेलतऽ हँ, या शक कोनो होबे चीज करतै। माँगै लए आबै छै या को धियापुता तऽ हम तऽ शक तोरे पर करबऽ ने। उचित ने शक करबै जब जे डेली अङ्गना जेबे एबै आ ओ जेहन पैखाना केने छलैए सियान केने छलै ओ बच्चेके ओ एकदम छेड़ने छलैए तऽ खूब नीक जकाँ हम पोछलियै रहऽ हँ से तऽ हमरा भेटल छलै रास्तामे कहलक हम पोछि देलियै नीप देलियै आब हमरा लोग किछु नहि कहै बोलू हमर कनिया भागि के चलि गेल है बाप बीमार छलै ओकर गेल हन चारू धिया पुता बोलू हमही बोलू सार की बजतौ हँ उड़ारि कऽ आनने छै मौगी संगे बियाह केने छै तऽ जेहने संस्कार हेतै तेहने ने धिया पुताके ओ छोड़ि के भागि गेल। अपने कते टिप टप रहै छै बाल बच्चाके देतै ने संस्कार देतै ने संस्कार आइ हम समझा देलियनि कि जे भेलौ बाबू दोसर दिनसँ हेतौ तऽ चटेबौ हम तोरा ठीक। छोड़बै हम रौ नहि ठीक केलहुँ तब आ तोहूँ सबके कहि दे अगल बगल वालाके हँ ई भऽ सकै छै दोसरो अङ्गनामे जाके हेक दे अरे आदते खराब है हँ हँ सुनू यौ सुनू बताउ हमर बेटा के जबरदस्ती नाम लगा देलखिन कि हगलक हगलक आ पछुएबो केलक हन देखियौ जबरदस्ती नहि नाम लगा धिया पुता के कोनो ठीक नहि रहै छै से तऽ छोड़ा मिलले हन नहि नहि तऽ हम क्लियर तऽ करबे करबै नहि हमर मिलल बेटा आ, हगलक हन कि ककर बेटा कहाँ एलै हन छोड़ा अभी तक घर देखियौ तऽ ओकरा पुछबै ने जे के हगल के नहि गा दिन गेल रहै अल्हुआ मांगे लए तऽ अल्हुआ दऽ देलकै लऽ कऽ तऽ कहूँ झरो फिर देने अल्हुआ हेतै। मांगे तऽ काल्हि गेल छलै ई तऽ हमरा पता है तऽ धिया पुता के विश्वास छै पथिया लऽ कऽ झाँपो देने छलै कहाँ हाँ। दिन बुझलियै तऽ घरवाली जे भागि गेल आ तखन जे की कहै छै धिया पुता एना करे भागि गेल सम्हारि कऽ राखबै भागि के ने। नहि ये नैहरा गेल हन ओकर बाप के तबियत खराब ओहि ला अरे गेल हन सुनलियै जे भागि गेल कनिया नहि, ओएह नहि, नहि। ललिया कहै छलै जे घरवाली भागि गेल कहे ला तऽ कनिया कुछो के। कहि सके है लोग बुझलियै नैहरा ओकरा के तऽ गेल ओनाहिते है। बुझाय कि भागि गेलै हन तऽ बुझलियै नैहरा गेल है तऽ लऽ आनू कनिया के धिया पुता आनबे बौआएल करबै फिरैया अब सौंसे, तबियत ठीक बुझलियै? हो जाए फोन से बतियाइ छियै आ बेज्जतो गाड़ी एते देबै ने फोन पर जलमा जलमा के ढेरी करवा लेलक हन बुझलियै आ हमरा तंग केने रहै है खाना बनबै छी अपने जनमेलकै कोनो ढेरी, सामानो सुनू कहब ने, दे एगो चीज सुनू ने जन्मा जन्मा के ढेरी कऽ लेलकै तऽ अहाँ नहि जनमेलियै वएह जनमेलकै हाँ ये हमहूँ आँय? जनमेले कहाँ कहै छी से पहिले कहू तऽ ने। बाँटि लितै तऽ जेना गेलै हम कहलियै दूगो के लऽ के जाउ चारि गो नहि सम्हरत चारू के छोड़ि देलकै एना थोड़ी होइ छै मौगिए सब दिन रखतै अहाँ नहि रखबै आँय? एतबे रखबै तऽ ने? हमही 10 दिन गेला नहि भऽ गेलै कोइ कहै छै भागि गेलै अहाँ कहै छै नहिरा गेलै से कहू जाउ पहिले अहाँ तऽ आब आँय? अथिये करै छी हाँ हौ हाँ बिन पुछले गुम बच पछबेला ना काल्हि होके हमरो अंगना में कोई हक देना तऽ पछबेबा हम बुझला कि नहीं देख बिन पूछले नहीं पूछबेलियो हन तब की देखल को हम तोरा बेटा के हो गए तब पछबेलियो हन से तऽ आबे ना दह तऽ बेरी बेरी तोहर बेटा हमरा घर में परकल हो ना में मुते ला मुत के चल आबो टाट पर है आइ के दिन चल से नहीं जाइयो टपता आइ दिन से टंगरी हाथ तोड़ देबो छोड़ा के कबे घरे में रह हाँ सैत के रह। हाँ। देखी लोग बाल बच्चा के जन्मबे है कथी ले आँय? कि नीक संस्कार देबी नीक शिक्षा देबी पढ़ेबी संस्कार। लिखेबी स्कूल ओ धरा स्कूल देबी धरेने छै, ट्यूशनो आ भरि दिन धरेने गोली छियै। टिप लेने रहै हो टाइल गुली खेलने घुरै हो केकरो हमरा घर तऽ कहलक हन भोरे की जाइ छै स्कूल हमरा की पता कि जनी तनी रहे चारि चारि गो है ध्यानो नहि रहे कोन किधर जाए पता ही नहीं चले उहे ना बाल बच्चा पर ध्यान देबी ना हमर सबके धिया पुता होतै तऽ हमसब धिया पुता पर ध्यान नहि देबै जे नहि वएह कतऽ कहलियै जाइ है। जबरदस्ती हमरा जेना पछबे जबरदस्ती ने तोरे बेटा हगल को हमर बेटा हगल के ककर बेटा हगल के से तऽ नहीं पता है लेकिन आइ दिन से हमरो इधर होता तब देखेबा तोरा आइ ना छूटि गेलै आ दोसर दिन जे धरा जेतै तब की होतै तब तऽ उहे पर खींच मारबै ना हाँ मारियो ककरो रहे हाँ। हमरे बेटा किया नहीं रहे उहे ना ओहे मारा ओहे पकड़ा मारबै बुझला किया नहि? ओ भागि गेलै तऽ नहि लोक कहतै कलंक लगै छै काका हँ कनिया। कतऽ जाइ छथिन? गोर लागै छनि, बहुत दिन पर देखलियनि। हँ, खूब खुश रह। कतऽ जायब, आब जाइ छी कनि चौक दिस जे छै से कनि चाह ताह पियब। अच्छा। हँ, घर अङ्गनामे बैसल रहै छी, मन नहि लगैए। तू तऽ बुझिते छह जे हम सब दिन जे छै से गाममे घुमिते रहै छी। हँ, 10 गोरा लगमे बैठे छी हँ तऽ 10 हँ रंग के बात हँ, सुनलक, 10 रंग नहि के तऽ मन भेल, बुझलखिन। घरमे बैस कऽ की करबै, बेटा वएह ने। पुतोह छै तऽ आब अपन ओ सब जे छै से अपन करै छै, बुढ़िया रहै छै, करै छै। कहलियै ने, करिकबा भेंट भेल छलै। हँ। बुझलखिन, तऽ हिनके अङ्गनामे ओकर बेटा झाड़ा फिर देने छलनि। हँ हँ हँ। तऽ ओकरासँ पोछबेलखिन हँ, ओकर घरवाली भागि गेल छै। सब उएह तऽ की कहै छै, हमर घरवाली भागल छै, हमर घरवाली नहिरा गेल छै। से देखियौ ने, छौड़ा कहलियै बाँटि लै लए तऽ दूगोके रहऽ देतै, दूगोके लऽ जेतै। बुझियौ, बँटवारा करतै अपनामे कि दोसरके कहतै, से पहिले कहू। आ से छौड़ा हाकि देलकै हन तऽ पोछबेलखिन, आ ताहि लए ओ हमरा कहै छलै हन। से पहिले कहू तऽ दुनिआँके हमरा बाजै एकटा छलहुँ। बात कह, आँय, तोहर बेटा जे हेग देतऽ, हँ। आँय, तऽ तोरा नहि जेबऽ कहै लए, तो नहि पुछबहक? तऽ कहथिन नहि। आँय? बाल बच्चा लोक बुझै छै जे आब कतहु बच्चे छियै तऽ झाड़ा फिर देने होतै, से पहिले लेटिंग कऽ देने होतै। आ तऽ कहथिन जेहन नहि। संस्कार रहतै, लोक तऽ कहै छै ने। हँ, बाथरूम आँय? नहि बनेतै अंगनामे तऽ एनाहिते करतै ने बाल बच्चा। नहि से कहत नहि, पहिले। एकटा कनियो जे छै तेहने केने छै। हँ, आ बच्चा बालो इएह बच्चा छै। तेहने जनमेने छै। आ धियो पुता दूटा रहै तब ने, दूटा धिया पुता रहै छै नीक रहै छै। चारिटा धिया पुता छै से नहि चारिटा बुझल छै? हँ, चारिटा धिया पुता छै। चारिटा धिया पुता छै? तऽ हिनका मने की दूगो बेटा है, देखियौ। दूगो बेटी है। हमरा तऽ होइ छल जे एकेटा धिया पुता छै। चारिटा धिया पुता छै। बुझलियै। बुझलखिन? आ घरवाली भागि गेल छै, कहै नहिरा गेल छै, एते झाँपै छै। हम पोछबेलियै, हाथ से पोछबे बुझलखिन? पोछ तू एहिठाम। नीक केलथि हँ। आ कहै छल हम नहि पोछब। नहि पोछब? नहि। जबरदस्ती हेग मुइ आ देतै आ आ नहि तब पोछब? आ तब उपराग देलक हँ। उपराग। आब जे भेटतै ने तऽ ढाइले घमेरसा मारबै। हँ। मारी है तऽ बड़ी बदमाश छै, कहलकै जे बुझलखिन? हगतै तऽ नहि पोछेतै। गे दाइ गे दाइ, ई पेट किया बार बार जे छै से एते हड़बड़ करि रहल यऽ से नहि जानि। एक बाटी दालि पीलियै, एके थारी भात खेलियै, ज्यादा कहाँ खेलियै। 17 16 17 18 गो रोटी खेलियै, ओहिमे हमर पेट गड़बड़ कर आ गे गे दे। कतऽ जायब, कतऽ हम एना करै छी? हँ, एने तऽ कोइ नहि छै, एतै हेल कऽ बैठ जाइ छी। मैया के मैया, कते बराबर गे दाइ गे दाइ। आब हमरा पेट लगैया कनि हल्लुक भेल जाइया। गे भाइ गे। माँ ये नीक लागै छै? बाप रे बाप, एहि हगा चलते गाँव घिना गेल। एहि बुढ़िया के करदानी छै, मनसा के की कहबै हम। ये बूढ़ भऽ गेलै, नाक लागले छै हिनका। हाँ, गाड़ी झाड़ी में चलि गेलै तऽ रोड पर चलि गेलै तऽ हमरा हिनकर डाँड़ में ये दर्द कनिया छै। ये, हाँ? हम साउस एकटा लगल। जे हगि देलखिन हँ। ये एना नहि हल्ला करियौ, लोक सुनतै तऽ की कहतै? आँय जे- एकर मतलब बहुत दिन हिनी होले रहथिन है तऽ हाँ, अकर एक बार बेटा के नाम लगले। गे माय गे माय रे, तई रे दई गे, बुढ़िया मौगी गे, तू तऽ घिना के राख देले घर बाहर। कनिया, सब एना किछु नहि हम हल्ला अपने करियौ। करै छी। टोला मोहल्ला के लोक सुनतै तऽ की कहतै? अहाँके ससुर तेहन छै जे एक सए गारि देलक से नहि बजियौ। बाप रे बाप। की भेलै? कथी ला अथी कऽ रहल छी अहाँ? बाबू, ई तऽ जुलुम भऽ गेलनि, की कहियनि। किछु महकै छनि कि नहि? की भेलै? कथी जुलुम भऽ गेलै? ओहि दिन तऽ हगने रहनि तऽ करियकबा बेटा के नाम लगा देलखिन। माय एक चोतैया हगै छलखिन। हम अखन एलियै दूरा पर से घास दऽ के, दाना वाला बाल्टी लऽ के, तऽ देखै नहि, छी हमे नहि, हमे नहि ये कनिया। आँख से देखलियै ने, आँख से। हे, चुप रह। बाजत काली को शरम नहि होइ छै। बाबू, है। हमरा पर भरोसा करथिन ही। झूठ नहि बजै छियै हिनकर। सब चीज हम बर्दाश्त कऽ लेब, लेकिन हमरा कनिया के कोई कहत, हम बर्दाश्त नहीं कऽ सकलहुँ हँ। बाबू, हिनकर शपथ कहै छियनि। हाँ, तऽ तू तऽ चाहबे करबह जे हम मरि जाय। आँय, हम मरि जेबा, बुढ़िया मरि जेता, खूब आराम दऽ रहल से छी। रहिया अंगनामे। बाप रे बाप। कलंक दऽ रहल छै हमर। हे भगवान, हम की करिए से नहीं जान। अखन तक ने भटिन है, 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 सुनो आब तऽ। तऽ उ ना है। बतला देला जब गुहा पोछा पड़तै अखन। नहीं की नहीं भेलै? एकर कथी मतलब- बाप रे सारा बाप, दुआरे। छी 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 रे रे बाप। देखियो ना, आँख में टपर बन्हाल छौ। बाप रे बाप। ये के ये हेक के देलकै? हागले भरा बे भरा रे भरा। बाप रे, घर में तऽ जेना बुझाय कि लैट्रिन बना देलकै हन, बाथरूम बना के देलकै घर हक के। देलकै? अखन हम घास दूरा पर माल जाल के दऽ के, तकरा बाद की केलिए, बाल्टी दाना वाला लऽ के जहने अबै छी उम्हर से, देखै छी माय के एहिठाम बैठल हो गैत। हमरा तऽ माथ निकाज करैया। चुपचाप रह। है अपना मौगी के मुँह के समेट चुपचाप रह। बुझला ना गे बुढ़िया तो लाज शरम में कथी नहीं होई है उ कथी हक छै रे एहन बात है वो कथी हक छै है रे तोहर बो हमरा नहि कलंक लागल दै छौ हँ। आगि उठबै छौ जकर लड़का दीदी हम आँख से खोल तऽ हमर माथा बांधि अहाँ शपथ कहै छी अहाँ शपथ अहाँ नहि मरि जाउ बाप रे बाप देखला हा हे, झूठ बोलता ठीके कहै छै गिर गिर जकाँ नांगरि बदलै छ तू हे अहाँके भरोसा नहीं तऽ माय माय के अहाँ बेटा नागर छियै नहि ने बदलै छै सही है हमरा बेटा लऽ कऽ जे खा लेलकै हमर पुतोहु सब से सही हमही केलियै आ ओहि दिना जे समोसा खा लेलियै ने 20-25 गो समोसा से हमरा पेट बुझियौ घर बर कऽ कऽ हमरे ओहो दिन कऽ देलियै रहए कथी फुदुर फुदुर करै छथिन कथी फुसु फुसु बतियाइ छी नहि कुछो की भेलै तब बाबुए हगने होइ छी तब बाबुए हगने होइ छी। गई जा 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 मैं के किया कते छी छौ जा। लाना लत्ता ठुसि दै छौ पाछूमे हम की भेल आब केला तू मारै छ जब उ नहि हगल के त कथी लए ओकरा मारै छ की भेलै बाबू आँय रे तोहर माइये हगने छौ हम कहलियै ने हम आँख से देखलियै या माइये हगने छौ आ तखन जे छै हे हे, आ तखन जे बे एते गरियाबै छलियै हग लगानी हमरा देह में सटै छै बुढ़िया कुंडली बाजि कऽ बैसल छल घर के शौचालय बना देने है रे बा रे शौचालय हे शौचालय बना के की करबो मनसा दे जे रखै छै तू कर एक तऽ ओ करियकबा जे जानतौ कि बिना हगले हमरा से गुंग पचबैलक ओ बेटा के नाम उहे ना लेके। देखी त हगल के बुढ़िया साफ कल के कारिकवा हैं ओकर बेटा के नाम पंचायती फंसा देलकै बैसा देतौ अरे तू जे कहै छै शौचालय बना दिला रे 20-20 टा के खा जाइ छौ अथी समोसा है 20-20 टा के समोसा खाइ त छौ आ चस्का रोटी जी है बूढ़ के हाँ। साइड भेल एतरी कमजोर भेल त कले त खाई सरकार तऽ 1200 रुपया 12,000 रुपया देलकै रहए तऽ ओ हमरा कए दिन चललै नाश्ता पानीमे खतम भऽ गेलै खतम भऽ गेलै नहि छै तऽ अपना पैसा के नहि बना सकै हम छी पागल पोछि भऽ के जाब फेंक। घर में पोछि के फेंक दोसर के पोसते पछमा भाई चल चल के चल अपना से हमे नहि चल अपना से हम नहि पोछब है? तू रे पुछबी तऽ के पोछतै सुनू ने हमर से कथी लए छी हट सएह छियौ तहन हग हग गु पोछै लए अहाँ पोछि दियौ ने नहि पोछि देबै तऽ बस हमहूँ ने अहाँके खाय लए पानि देबै आ रुसि कऽ हम नैहरा चलि जायब अपन पुतोहुसँ अहाँ देबे नहि करत खाय लए पानि इएह बात तऽ जे छै ने हमरा हृदयमे जे छै से आइ एहिठाम गड़ैया बुझली ने एते सुन्दर जे नहि रहिता ने बुझलियै तऽ कहिया ने तोरा हम छोड़ि देने रहितियौ हम आबै छी कल पर से हाथ कान पैर पकड़ धो कऽ पहिने कान पकड़ के आइके बाद नहि हगबै आइके बाद नहि नहि ने हगबी नहि हम आबै छी फ्रेश भऽ कऽ कल पर अहाँके पोछि दियौ।